फोटो घीच के लऽ गेलै। अढ़ाई अढ़ाई सए सबके लेलकै पाइ आ के सबके पाइ राखि लेलकै। ओ एगो नायक है ब्लॉक के से आयल छलै आ एगो वार्ड नंबर आयल छलै। कथी के पाइ लेने छलै 250? घर देब, अढ़ाई अढ़ाई सए घूस लेलकै से हम घर दिया। घर दिया वाला 250 रुपया के घूस चारि लेने गोरा के हमरा। की नाम छलनि हुनकर, की नाम छलनि? ओ ई सुखदेव सदय आ एगो नायक छलखिन ब्लॉक के, हम हुनका नहि चिन्है छियै। तऽ भेटल अहाँके घर के पाइ? नहि देलक, नहि। आ पाइ 700 ठकि लेलक। फोटो लेलकै, सबके लेलकै, लऽ लऽ कऽ घर बैठ गेलै आ ओ मुँहगर कनगढ़ा वाला सबके इंदिरा आवासी देलकै, हमरा सबके कुछ नहि देलकै। लेबर कार्ड पर जे पाइ अबै जे छल से हमरा सबके 200 के रुपैआ दऽ दै छल, सबटा रुपैआ बस कहै छलै हमरे छी। के लै छथिन पाइ? के लै छथिन? आँय? के लै छथिन पाइ? भरत यादव लै छलै। के छथिन ओ? पंचायत समिति छथिन? नहि, हँ हँ हँ, पंचायत समितिसँ जीतल। जय मिथिला, हम राखी झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के अंतर्गत हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के मेघौल पंचायत और ई मेघौल गाम अछि और वार्ड नंबर 4 अछि। एहिठाम बहुत रास स्थानीय जनता सब जुटल छथि। हम हुनके सबसँ पूछै छियनि जे पिछ अखनके जे वर्तमान मुखिया छथिन प्रमोद देवी, ओ हिनका सबके लेल पिछला 5 वर्षमे कतेक काज केलखिन हेँ और सरकार द्वारा जे भी योजना छै, पंचायत स्तरीय योजना सब, ओहिके हिनका सबके कतेक लाभ भेटलनि हेँ। तऽ हिनके सबसँ बात करै छियनि जे हिनका सबके कतेक लाभ भेटलनि हेँ। की नाम भेल? की नाम भेल? रीता देवी। की सब काज भेल? की सब काज केलथि हेँ मुखिया जी? कुछ नहि केलकै। इंदिरा आवास से नहि देलकै, नल से नहि देलकै। नल 1 सालसँ देने है, चालू नहि केलकै। पानि नहि अबैया नलमे? पानि नहि आबै छै, दूर दूरसँ पैसा पानि आनै है। आ तऽ राशन पर 2 गो 4 गो धिया पुताके नाम छै, ताहिमे 2 गो के काटि देतै, 1 गो के देतै। के काटि देलथि नाम? आब कहाँसँ कटलै आब के से तऽ ओकरो पता नहि ने छै। तऽ ई कतेक राशन भेटैया अहाँके? राशन जेना 2 गो धिया पुता छलै आ 2 आदमी छलै तऽ 4 आदमी छलै, ताहिमे एक ही बच्चाके देलकै गऽ, ताहिमे 15 किलो, 5-5 किलो 3 आदमी पर। 15 किलो भेटैया, तीनों आदमीके 5-5 किलोके भेटैया। आ बाकी दू आदमीके किया नहि भेटै छै? 2 आदमीके नाम कहे काटि देने छै। नहि शिकायत केलियै ने अहाँ? के छै, के छै डीलर? के छथिन डीलर? कथी नाम छै? सरिसो पाही वाला के कथी नाम है? अच्छा, आ आवास योजना जे छै, घर सब लए पाइ भेटल है? घर वाला पाइ भेटल नहि? भेटल है घर वाला पाइ। आर आ भेटबो जे केने से आधा मुखिया के नहि देलकै पाइ, तऽ ओ दोबारा पाइ नहि उठऽ देलकै। मुखिया जी पाइ मंगलथि, मतलब घूस के रूप में? घूस मांगलकै 5000 रुपैआ, ताहिमे 45,000 वाला भेटल रहै, 30,000 छुटलै आ 15,000 जे नहि देलियै 5000, तऽ 15,000 नहि छोड़ऽ देलकै, छोड़बऽ देलकै। अच्छा, दोसर किस्त जे अबै छै से नहि आयल? नहि एलै। तऽ कहलियै ने जाकऽ जे हमर दोसर किस्त किया नहि आयल? कहै छलै आब नहि हेतै, हमरा नहि घूस देलक तऽ नहि देबियै, मुखिया जी से कहलकै। अच्छा, आ ई की कहै छै पोल सब जे छै, ताहि सब पर लाइट छै लागल? एहि सब पर एक मतलब एक जे देने है, एक जे के बाद दोसर जे फेर जाके देने है, एक जे सब पोल पर नहि देने है। लगातार कतौ नहि लागल। की नाम भेल चाची? रेखा देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? कुछ नहि केलक। घर टूटल है के पानि चुऐ है, टूटल फूटल घरमे रहै छी, हमरा सबके कोनो व्यवस्था नहि। 14 वाला घर देने है के, 14,000 वाला। एक बेर अहाँके नाम पर भेट गेलै? भेट गेल है बहुत दिन। अच्छा, तऽ इहो छै जे एक बेर जे भेट जाइ छै तऽ दोबारा नहि भेट। बेटाके 7-8 साल भऽ गेल बियाह केला, कुछ नहि देलक हन, बेटोके नहि कुछ दऽ रहल है। तऽ राशन कार्ड बनल अछि? नहि, हमरा खाली बनल है। बेटाके नाम पर नहि बनल अछि। अच्छा, आ ई पैखाना सब बनबऽ जे पाइ भेटै छै सेकर पाइ? कुछो नहि, कुछो नहि भेटल है। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के जाकऽ जे हमरा पाइ दिअ? मुखिया जी की करतै? मुखिया जी कुछ नहि कऽ रहलै हन। अथी वार्ड नंबर बनलै से नहि कुछ केलकै, कथी केलकै? पंचायत समिति के तरफ से कोनो काज? कुछ नहि केलकै हन। लेबर कार्ड वाला पाइ एलै गऽ खाता पर, तब उठा दऽ के छोड़बा लेलकै आ तब ओकरा 200 रुपया दऽ देलकै, सबटा पाइ आपस कऽ लेलकै। पंचायत समिति घूस लेलथि? घूस सबटा। कते कते पाइ आबै खाता पर लेबर कार्ड वाला? आब काम करै छै मजदूरी हमसब तऽ हमरा आरके पाइ चाही ने, से नहि दै छै पाइ। ओ की कर उठा दऽ के पाइ की करलक, 200 रुपया ओकरा जगह उठा देलक, तकरा दऽ देलक खाता वाला के आ 3000 4000 ओ लऽ लेलक। गिनबो नहि करैत रहै छै, ओतऽ से हमर देखबो करबी नहि। की नाम छनि पंचायत समिति के? पंचायत के भरत यादव। अच्छा, आ अहाँके नाम की भेल चाची? रेणु देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? किछो नहि। घर के पाइ सब भेटल है? घर तऽ ओ कहिया जमाना वाला मिललै से ठाढ़ो हुए के नहि जगह है। ओ घर में छोड़ि देने छियै, घर सब देह पर टूटि टूटि के गिरे है, किछो नहि दै है। अहीं के नाम से भेटल अछि? हँ, हमरे नाम से। हँ, तऽ इहो छै जे एक बेर जे पाइ इंदिरा आवास ओहि टाइम मे छलैया ओ भेट जाइ छै तऽ दोबारा नहि हँ, तऽ भेटै। 14,000 वाला भेटल है। अच्छा। जमाना आ ई शौचालय वाला, पैखाना बनबला जे पाइ किछो भेटै छै? नहि। किछु नहि? हँ, किछो नहि। राशन कार्ड अछि? राशन है तऽ 6 प्राणी के तऽ 18 किलो चाउर दै है। मतलब सेहो नहि पूरे है। मतलब कम दै छथि? हँ। घट्टी। हँ, जोखै है ओतऽ। कै आदमी छी के परिवार मे? 6 परिवार छियै। 18 किलो दै छथि? हँ। तऽ कहै नहि छियनि? कहै छियै तऽ झंझटे करे लगै है, तेहन है से। की कहै छथि? कहै जितना होतऽ तेतने ने देबऽ, सरिया के जोखबो नहि करै है डीलर सब। आ ई नल वाला जे पाइप सब आयल छै से आयल अछि? नल वाला तऽ आयल है, चालू नहि भेलै हन। पानि नहि अबै छै एखन तक? पानि नहि भेलै हन। कते दिन से लागल छै? साल भरि से। एखन तक पानि नहि एलैया? नहि, नहि एलै। चलू, आओर चाची सब छथिन, हुनको सबसँ पूछै छियनि जे हिनका सबके की लाभ भेटलनि हँ। की नाम अछि चाची? हमरा सुशीला देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? कुछो नहि करैया। घर सबके पाइ भेटल है? नहि, किछो नहि, वएह टूटल भांगल पहिलुके है 14,000 वाला। आ शौचालय जे लए जे पाइ भेटै छै पैखाना लेल से? नहि, कुछो नहि। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के जाकऽ जे पैसा दिला दिअ हमरा? नहि सुनबा लै है, कुछो नहि दै है, झूठो वाला बात। रिपीट वाला पाइ 80,000 के। की नाम भेल चाची, की नाम भेल? रेणु देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? किछो नहि। की कहै छलियै? आ ओ कोठा के रिपीट के पाइ एलै 80,000 वाला, सेहो घुरा देलकै हमरा सबके। किया? वार्ड नंबर आ ओ कथी कहै से मिल कऽ नहि किछो देलक। ओ शौचालय के पाइ सेहो नहि? नहि, सेहो नहि। आ राशन कार्ड अछि? हँ, राशन कार्ड तऽ है। मिलैया चाउर गहूँम सब? 18 किलो मिलै है। कम से कम 50 घर के जे व्यक्ति छथिन हुनकर घर छनि एहिठमन 50 लोग के, लेकिन एहिठमन गाँव के मुख्य सड़क छै तकर ई स्थिति छनि। अपन सहयोगी के कहबनि जे कनिक एहि सड़क के देखेथिन जे की हाल छै एहि सड़क के। और पूरा मुख्य एहिठमन से सीधा जाइ छै रोड, मेन रोडसँ जुड़ै छै, लेकिन तैयो एहिठमन के मेन रोड के ई सड़क नहि बनल छनि। तऽ एहिठमन जनप्रतिनिधि सब की करै छथिन, की देखै छथिन? और कहै छथिन जे मतलब की कहै ईंटा और चाची? अभी रोड पर अभी बारिश नहीं भेलै गा, उधर से इधर नहीं आवल बे, ईंटा गिरबेलकै गा एहि बेर जे मतलब वोट में ठाढ़ भेलै से। वोट मंगाबै छथिन? हाँ, वोट पर एतेक पानी लागल रहै छै, हेल के जाइ है, हेल के अबै है, कुछो नहि दै हमरा सबके। कहै नहि छै मुखिया जी के? सबके ललका बनल छै, हमरा सबके नहि दै छै। घरे घरे ललका दऽ दै छै आ पौटी नहि कतौ नहि बनेने छै। तऽ कहै शिकायत नहि करै छियनि? कहै नहि छियनि? शिकायत कहिये करै जेबै ने हमसब, करतै तऽ मुखिये आर ने। नहि, कुछो नहि करै जाइ छै हमरा सबके। हम हमरा आरके तऽ कुछो नहि देने यऽ, राशन कार्डो नहि देने यऽ। हमरा सबके दै छलै, नाम काटि काटि देने यऽ। के काटि देने छथि नाम? इएह सब कटने हेतै ने, जे मुखिया सब हेतै सएह सब कटने हेतै। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के जे नाम कटि गेलै तऽ राशन कार्ड हमर बनबा दिअ? हमरा सबके लाइटिंग बनेलहुँ हन से लाइटिंग के पानि एखन तक हमरा आरके आयल हन। अपने 3 साल भऽ गेल लाइटिंग बनेला आ से पाइ तक एखन तक नहि आयल यऽ, घेर के रख लेने यऽ। ओहो के नहि कहलियनि? नहि, ओहो सबके कहै छै हैया दै छी दै छी, दैते छै। जाइ छियनि कहऽ लए तऽ की कहै छथि? कहै छै हँ एबे करतै, कहियो एबे करतै। की नाम भेल चाची? अनिता देवी। की सब काज केलहुँ? हमरा कुछ नहि दैया। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के? पहिले दै छलै, आब कुपनो नहि दै है, नहि अथिये दै है ओकरा। एहि 2 साल लऽ के ओकरा कोटो नहि दै है। आ धिया पुता 7 आश्रम है आ तैयो नहि दै है। आ कहै है बना देबै बना देबै, बनेबे नहि करै, सब कुछ जमा कऽ लै है, ओकरा नहि बना दै है। घूस मांगे है पाइ। के मांगे छथिन घूस? के मांगे, जे बनेतै से। ओ कथी ओकर नाम कथी है के? की नाम छनि? नाम की, नाम की छै? ओ नहि नाम नहि पता अछि? नाम नहि बुझैत रहै छै ओकर, के ओकरा कथी ना है के। और बाबा सब बहुत छथिन, हुनको सबसँ पूछै छियनि जे की कहै छै की सब काज भेलैया। की नाम अछि बाबा? बिल्टू सदा। मनरेगा में काज भेलै? मनरेगा के तहत जे माटि कट्टी सबके काज होइ छै से? हँ हँ। केलियै या काज? हँ, ओहि सबमे केने छियै। सब किछु पाइ ताइ जे छै से भेटै छै? हँ, भेटै छलै, वएह 2 सए के मिलै छलै हन। कते दिन काज केने छलियै? आब जतऽ जतऽ बान्ह धूर भेलै हन ततऽ ततऽ सबमे काम केलियै हन। दुनू प्राणी काम करै छलियै। तऽ पाइ भेटै छलै? हँ, पाइ 2 सए के रुपैआ मिलै। 200 के मतलब लेबर कॉस्ट? हँ, लेबर कार्ड पर जे पाइ अबै जे छल से हमरा सबके 2 सए के रुपैआ दऽ दै छल, सबटा रुपैआ बस कहै छलै हमरे छी। के लै छथिन पाइ? के लै छथिन? आँय? के लै छथिन पाइ? भरत यादव लै छलै। के छथिन ओ? पंचायत समिति छथिन? नहि, हँ हँ हँ, पंचायत समिति से जीतल छै। ओएह सब पाइ लै छथिन? अच्छा, और भी और की सब काज केलखिन ओ? आब की केलखिन? कुछो नहि। आब आब की करता? आब किछु नहि। की नाम भेल भैया? चंद्रशेखर शर्मा। की सब काज केलथि हँ मुखिया जी? हमरा तऽ सबटा नाम ताम काटि देलक हन। कथी में का नाम काटि देलथि? राशन कार्ड में, ने घर में, ने हमरा तऽ कुछो नहि, साफे नाम ताम काटि देलक। तऽ कहै नहि छियनि जाकऽ जे कि नाम काटि देलथि हँ? तऽ कहै छियै तऽ ओ कहै छै अहाँ बाहर रहै छियै तऽ अहाँके नामे नहि, से सब बजै जाइ छै। कतऽ रहै छियै? दिल्ली में। अखन एतऽ कते दिनसँ रहै छियै? बाबू मरि गेलैया तऽ 2 महीनासँ लग छियै। तऽ अखन एतै रहबै या फेर जेबै? फेर जेबै, दिल्ली जेबै। अच्छा, कोनो रोजगारो नहि है जे कोनो काम उम करियै, कामो नहि मिले है। तऽ फैमिली अहाँके एतै रहै छथि ने? फैमिलियोके दिल्लिए लऽ गेलियै। आब अलेले 2 महीनासँ छियै अखन। तऽ घरके स्थिति बहुत गड़बड़ है, ने घर द्वार है ने कुछो है। आ पोल पर जे लाइट सब छै से सब जरै छै? एगो जरल एगो भूकल, मने हाँ हाँ बढ़िआँ से नहि जरे है। आ ई नल जल वाला जे छै से पाइप सब लागल छै सौंसे? कतौ लागल है, कतौ नहि लागल है। कतौ लागल है, कतौ नहि लागल है। पानि नहि अबै छै ओहिमे? नहि, पानि नहि। कते दिनसँ लागल छै? 1 साल। 1 सालसँ लागल छै लेकिन पानि नहि आबि रहल छै। एहिठमन आओर चाची सब छथिन, हुनको सबसँ बात करै छियै। की नाम भेल चाची? हमर पुनीता देवी नाम भेल। की सब काज केलथि हँ मुखिया जी? मुखिया जी तऽ हम मुसलमान छी, कथी लए एगो घरो देता इंदिरा आवास, ने बेटा आरके कार्ड दै है ने किछो। तऽ अथी की कहै छै, वृद्धा पेंशन भेटैया? हाँ, 400 रुपैआ भेटै। हाँ हाँ हाँ। मैडम हमरा कुछो नहि भेट। की नाम भेल? की नाम भेल? सुमित्रा देवी। सुमित्रा देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? कुछो नहि। किछु नहि भेटैया? तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के? कहै छियै, कोइ भेटत भेटत, नहि भेटैया कुछो नहि। तऽ कहै छियनि जाकऽ मुखिया जी के? की कहै छथि? देब, एहि बेर जिता दिअ तब देब। वोट मांगऽ अबै छथि एखन? अच्छा, तऽ एहि बेर अहीं सब ने जितेने छियनि हुनका? तऽ पिछल कै साल से छथिन मुखिया? 5 साल। 5 साल से छथिन। शौचालय बनबै लए पाइ भेटल है? नहि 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 भेटल। की नाम भेल चाची? हमर जयंती देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया? कुछो नहि देलखिन हन, लिख लऽ गेलखिन कनियो के, कुछो नहि हमरा आरके देलखिन हन, कुछ नहि, राशन कार्ड कुछ नहि। हमरा बेटा के 5 गो धिया पुता, ने बेटे के देलक ने हमरे 5 प्राणी के। घर के पाइ, घर बनबै लेल हमरा तऽ देबे नहि केलखिन, कुछ नहि देलखिन। आ फोटो घीच के लऽ गेलै, 250-250 सबके लेलकै पाइ, आ सबके पाइ राखि लेलकै। ओ एगो नायक है ब्लॉक के से आयल छलै, आ एगो वार्ड नंबर आयल छलै। कथी के पाइ लेने छलै 250? घर देब, 250-250 घूस लेलकै, से हम घर दिया। घर दिया वाला 250 रुपया के घूस लेने। गोरा के हमरा की नाम छलनि हुनकर? की नाम छलनि? ओ सुखदेव सदा, आ एगो नायक छलखिन ब्लॉक के, हम हुनका नहि चिन्है छियै। तऽ भेटल अहाँके घर के पाइ? नहि देलक, नहि, आ पाइ 700 ठकि लेलक। फोटो लेलकै, सबके लेलकै, लऽ लऽ कऽ घर बैठ गेलै। आ ओ मुँहगर कनगढ़ा वाला सबके इंदिरा आवासी देलकै, हमरा सबके कुछ नहि देलक। हाँ, हमरा सबके कुछ नहि देलक। पाइ ठकि लेलक गरीब लोक। आ विधवा पेंशन जे भेटै छै से भेटैया अहाँके? हाँ, 400 वएह दै है, आओर कुछो नहि दै है, घरो नहि देलक, कुछो नहि। एहिठमन के देखियौ लाइट पोल सब जे छै ताहि पर कहै छथिन जे कोनो पर लाइट बरै छै, कोनो पर नहि बरै छै। एहिठमन के स्थिति इएह छै जे लाइट नहि, बॉल नहि लागल छै कोनो पर, कोनो कोनो पर लागलो छै तऽ जरै नहि छै। एहिठमन के स्थिति इएह छै जे केओ गोटा कहै छथिन जे हमरा लाइट आ नल जे आयल छै, नल जे नल जल वाला जे नल आयल छै पाइप सब, ओकर पाइप एहिठमन तक आयल छै, लेकिन एहिमे एखन तऽ 1 सालसँ ई पाइप लगभग कहै छथिन एहिठमन के स्थानीय लोक सब जे 1 सालसँ ई पाइप लागल छै, लेकिन एखन तक जल नहि, एहिमे पानि नहि एलैया, पानि नहि अबै छै। नल लागल छै, पाइप आयल छै, लेकिन जल नहि अबै छै। लगभग साल भरिसँ ई लागल छै, लेकिन एहिठमन पानि नहि आबि रहल छै। तऽ एहिठमन के स्थिति इएह देखलियै जे हिनकर सबके कहनाम छनि जे मुखिया जी हिनका सबके 5 सालमे कोनो काज नहि केलखिन हेँ। और चाहे वो जतेक भी योजना छै, चाहे आवास योजना हो या शौचालय योजना है या जल नल वाला हो, कोनो काज नहि हिनका सबके भेलनि हेँ। बनल रहू मिथिला मिरर संग, हम राखी झा, पंडौल, मधुबनी।